जय भगवती। अखन नवरात्रा के जे समय चलि रहल छै, और बता दिअ जे पूरा रहल छै और भगवती के पूजा से अहाँके पूरा मिथिला के धरती अखन भक्ति सँ ओतप्रोत भऽ गेल छै। एहि क्रम मे हम अखन कोइलख भद्रकाली मैया के दरबार में छी और भद्रकाली मैया के महात्म्य अहाँ सब जानते हेबै जे आइ से नहि वर्षों पूर्व एतऽ भगवती के अथी छनि। विशेष हम जानकारी एतऽ उपस्थित पुजारी जी से लेबनि और हिनका से जानऽ चाहबनि जे भद्रकाली मैया के की महात्म्य छै। सबसे पहिने जय भगवती। जय भगवती। महात्म्य इएह छनि जे माता जी राजा जनक के कुल देवी छथिन। चूँकि हुनकर राजपाट खत्म भेला बाद जहन ओ भऽ गेलै, ओतऽसँ ई विलुप्त भऽ कऽ एहिठाम नदी बाटे बहैत जाइ छलखिन हेँ। एहि गाँवके नाम पहिले वासुदेवपुर छलै। एहिठाम बगलमे कोयला मोइन छै, ओहिमेसँ माताजी निकलखिन, तकर बाद एकर नाम कोइलख पड़लै। कोयला मोन से भगवती निकलखिन, ताहि दुआरे नाम कोइलख पड़लै। ओहिसँ पहिले कोन नदी में बहैत जाइ छलखिन? जस्ट पाछूमे छै कमला नदी, ताहिमे। अच्छा, कमला नदी में भगवती बहैत जाइ छलखिन और ई और कोयला मोन से निकललखिन, ताहि दुआरे नाम कोइलख छै। बहुत पैघ जानकारी अपना सबके भेट रहल यऽ। अहूँ सब वीडियो के सुनू पूरा और वीडियो के शेयर जरूर करब जी। बाँकी ये सिद्धपीठ छै और एहिठाम बहुत दूर दूरसँ पब्लिक अबै छै, जे मन्नत मांगलक ओ पूरा भेलै जी। अच्छा, जेना सुनै छियनि जे भगवती के मंदिर के प्रांगण में राति के 12 बजे के बाद केओ रहि नहि सकै छथि, ई सब तथ्य? एहन छै, अगर मानि लिअ अहाँ चाहबै जे तऽ हम साधना वगैरह करी तऽ ओ सक्सेस नहि हुअ देता। ओ नहि हुअ दै छथिन। मतलब भगवती जे छथिन से 12 बजे बाद अपन झंकार रूप देखाबै छथिन और पूरा भ्रमण करै छथिन। हँ। अच्छा, भगवती के पूजा अर्चना जे होइ छनि एतऽ, मतलब एना तऽ 12 मास 36 दिन सब दिन पूजा होइ छनि, लेकिन विशेष रूप से कोन कोन पूजा तऽ मनायल जाइ छै? देखो, पूजा तऽ हिनकर रोज होइ छनि, चूँकि अंकुरित छथिन भगवती। और रहलै विशेष पूजा, नवरात्रा छै, चैत नवरात्रा छै, तऽ ई सबमे विशेष पूजा होइ छै। ई दीपावली, काली पूजा भेल, एहि सबमे। तऽ मतलब चैत, जेना एखन आश्विन के ई चैत दुर्गा पूजा मना रहल छै, तेना चैत्री दुर्गा पूजा जे होइ छै सेहो बढ़िआँ? हँ, इहो एहिना मनायल जाइ छै, लेकिन एहिमे थोड़े कम रहै छै। मतलब विशेष रूपसँ भगवतीके पूजा आश्विन मे होइ छनि और काली पूजा सब सेहो मनायल जाइ? जी जी, कालियो पूजा। अच्छा, तऽ 56 प्रकार के भोग लागै छै? जी, नशा पूजा मे लगै छै भोग। निशा पूजा के दिन 56 जेना प्रकार के। कैलाष्टमी छै, कैलाष्टमी छियै तऽ रातिमे अहाँके 56 प्रकारके भोग लगतै। अच्छा, भगवती के सामने हम देख रहल छियनि तालाब छै, ई तालाब के सेहो किछु महात्म्य हम सुनने रही, ओ जानकारी किछु देबै? तालाब ई भगवतीएके छियनि और एकर जेना हम सुनने रहियै जे तालाब से किछो उत्पत्ति भेल रहै पहिले। नहि, एहन तऽ हमरा नहि बुझल अइ। ओ कोयला मोइनसँ निकलल छथिन माताजी बस। चलू, तऽ अहाँ सबके विशेष जानकारीमे जेनाकि हमसब सुनलहुँ जे ई कोइलख भगवतीके नाम आखिर कोइलख ई गाँव किया पड़लै और कतऽसँ भगवतीके उद्भव भेल छनि और के छथिन भगवती, तऽ बता दिअ जे पूरा मिथिलामे भगवतीके तमाम रूप दृष्टि और हुनकर पूजन होइ छनि। तमाम बहुत तरहसँ हुनका प्रतिमा बनायल जाइ छनि, विभिन्न नामसँ जानल जाइ छनि। भगवतीके अगर देखल जाय तऽ अंकुरित भगवती छथिन। एहने बहुत तरहक महात्म छनि। उच्चैठ भगवती भेलखिन, नवादा भेलखिन, भद्रकाली मैया छथिन, आदिशक्ति अंकुरित भगवती छथिन। ई सब सहोदर बहिनके रूपमे आबै। जी जी, सब एके बहिन छथिन, सिर्फ रूप अलग अलग छनि, नाम अलग छनि बस। अच्छा, ई एतऽ भगवतीके जे पूजा होइ छनि, लगभग कतेक गाँवसँ चन्दा सब आबै छै? प्रॉपर गाँवे बड़कीटा छै तऽ गाँवेके चन्दासँ होइ छै, लेकिन अगर बाहरोके लोक चन्दा देबऽ चाहै छथिन तऽ ओ दै छथिन जी। बाकी जते एतुका व्यवस्था छै से ग्रामीणे करै छै। अच्छा, एतऽ जे छै से भगवतीके बलि प्रदान वगैरह होइ छै? लगभग रोज। डेली होइ छै? अखनो तुरत हेतै जी। चलू, तऽ अहाँ सबके हम आग्रह करब और एक बेर जरूर कहब जे अपने सब अगर मिथिलाके कोनो जगहसँ छी तऽ आबि कऽ भगवतीके एतऽ ई अंकुरित भगवती भद्रकाली मैयाके दर्शन करू और अपन इच्छाके पूर्ति करू। धन्यवाद। अहाँ देखैत रहू एटीएम न्यूज, हम छी अहाँके संग शक्ति।